जलदारुओ आम छै गे मलका। किशुनभोगो छै, मालदह छै, बम्बई छै। आबै जाय जाय यौ, आम लै जेबै। बड़ी नीक आम हौ, ओना छै। घुसै के तोरा कहै छौ ने, 2 ऐ। मीटर अलग रहिला। आबै छी आब से लोग चल हम छी। सुनतै। आ पाछू में गुगुरु गुडु गुलु गुडु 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 करै छै, मुँह में आवाज नहि छौ? हाँ? पाँच चुप रह, हम बोलबै छियै। तोरा चुप रह, हम बोलबै छी। आम लेबै ये। ऐ, जोर से बोल ने, जोर से, तब ने सुनतै लोग तऽ एतै लै ला। गोरी तऽ ये आम लेबै ये। ओ भैया, आम लेबै। दिले आम बाली। कोन आम छै मैया या? मालदह, किशुनभोग, राखी, राखी, बम्बई लै जाय जो, लै जाय जो, आबै जाय जो यो, आबै जाय बाप जो। रे बाप, ये रुकू ने, ये हमरा आम पसंद पड़ल छै। बाबा तऽ गोरा हल्ला करबै तऽ लैए के चलि जेतै आम सब की। अहाँके कोन सभटा छी तोही यौ? नहि ने लेबही दैया। अहाँके कोन छी? एहिमे हमरा मे छै किशुनभोग। एकरा मे मालदहो छै, बम्बइयो छै। मालदहो बम्बई? हाँ। बम्बई ककरा कहै छै गे? बड़ मीठ, खायमे बड़ा सुअदगर। ए, जठुआ दुनू आम आम छै। तोरे छियै? हाँ, हमरे छै, नौकर छै हमर, बेचै लए लाबने छै। संगे संग एकरा? हाँ। बाप रे बाप, ले आम बिचबो, हम देखबो केहन केहन आम छै। की कहबो दया हे, ए, लॉकडाउन में फुलवारी कोई ने मोल लेलकै ओगरे खात। अपन धान छै, अपन फुलवारी छै, अपनो आम नहि बेचबै तऽ आमके सड़ा देबै, से तऽ नहि हेतै। नहि, नहि, दू नहि, पैसा भए जेतै। हाँ, केना आम दै छी से? देखिए, नौकर राखने छी। नहि दै छियै बेसी महग। ओहि नौकर के बैठा के हम की करबै? आ केना दै छी से कहू, बेसी हमरा लग ई छै। छौ 350 रुपआ किलो। बाप रे बाप, महग नहि भेलै गे? सुन ने, तों लेबही ने तऽ ओहिमे साढ़े जे छौ 50 से छोड़ि देबो, छोड़ि तीन दे। सौ रुपआ किलो देबो। अहाँ चुपू ने, अहाँ कथी लए बजै छियै? 300 रुपआ किलो देबो। दे, बड़ महगा। 50 ने पूछे ने छलै कोइ बाजार में, आ तू 300 रुपया दै अरे छी। सुन ने, अलग से कहै छौ गप कर, तरजू तरजू में नहि भीड़ ने। तरजू में भीड़े छै तऽ कुछो नहि छै की? नहि, कोरोना वायरस कोन छै। ठीक छै। हमरा तरजुओ लोहा में चलि जेतै, कते हम भैया, देखै छियै अपन नेम छोड़ि दियौ ओते बात, रुक, अपन घर वाला के बोलै छै, हमरा आम लेबे करू, हमरा बड़ पसंद पड़ै छै। बोला ने, जल्दी बोला ने। सुनै छियै या? तू लए के चलि जेबही एतै से, बोला। जल्दी बोलाउ ने, सुनै दोसरो छियै? चीज लेबै नहि लेबै। कतऽ गेल छै? रुकू कनि, मियाँ हल्ला करै छै कनि। सुनै छियै? हाँ, कथी भेलै? आम लेबै। आम लेबै? हाँ। आम बाली आयल छ? हाँ। तो आठी मैया गया। ओहि दिना देने रहियै ने तोरा 2 किलो। देना तरी, लेकिन कनंग बेचै छी? कहने रही ने मैं, और लए के आबि। ना। हे रे हे रे, ओना अलग में बेच। हमरा भारी लगै छै हमर। गे मैया, सीतामा पहिने। हमरा जे मने गिर गेल से कहि दै छौ। गाछ हमर पकवे गलब लगेने छियै। अहाँ चुप ने, बड़ बजै छियै। भोर में तोड़बे केलियै। गाछ अखने। पकवे छै कि दवा दऽ के पकेने? नहि, गाछ पकू कहियो ने दबाइ दए कऽ हमे बेचै छियै। लॉकडाउन में दोकान बंद छै, दवाई कतऽ भेटतै जे पकेबै? दबाइ ठीके कोइ चीज कहल तो। अरे अने सुन तऽ मैया गे, कनंग किलो दै छै, लेकिन सुपत पकल छौ? 350 रुपआ किलो। 350 रुपये किलो? हाँ। हक बुढ़िया, तऽ ओहि दिन 50 टका छोड़ि देबो। हमरो ये सएह कहै छै कि 50 टके हे किलो बौआ, दोकान हे, लइए ने। माथा पर लए के देखै छी कते चीज लगा के कोरोना वायरस के डर से घूमै छै। कोरोना वायरस में लोग जे छै ने अन्न दान करै छै, कते कते दै छै, सहयोग करै छै ने। तो एक रति आमने के आदमी सबके घरे घर पुगा देतै, कते नीक हेतै। कत नाम तऽ लेतो ना। वएह तऽ। खेबै की? नाम लेतै तऽ गरीब आदमी हम घरे घरे पहुँचा दिया, हम खेबै की? आ नौकर के की देबै? नौकर राखने अरे छै। हो, आ कीन ले, आ दोसर दिन आबै छियै ने तऽ बरू 1-2 किलो ओहिना दए देबो। आ गाड़ियो भाड़ा नहि छै हमरो के। एकटा बात कह तऽ, जे गरीब रहतै से नौकर राखतै गे? आम बेचे खातिर नौकर राखलियै 2 महीना के आम लागी। बेचैत बेचैत ई बुढ़िया बड़ बड़ चालाक छै। आम बेचैत बेचैत देखी नौकरो राखि लेलकै। एकटा बात कह दे मैया, तो हाथ देबही तऽ हम 100 टा आम लए लेबो। एना 100 सुन। रुपया किलो देबही? नहि, 100 रुपया नहि देबो, बड़ सस्ता पर उठा दे। चल रे, मुँह चोखा। ए, रुकू ने, रुकू ने, ये आम नहि लेबै, लेतै। हम बुझलियै ने, हमरा नीक लगै छै आम। एकर हम अहाँके कहि दै छी। जे महग बहुत कहै तू छै कभी से। 50 टका में दए दे, हमर चीज तोरा भैया। 50 टका में दए देबो। अरे सुन ने। आगे ना सुन नहीं के। ये बुढ़िया रख ली। रेटो लगा दे। अरे सुनी ना। हमरा पी गेल रही। अरे सुनी ना। आना सुन। आम लेबो तऽ ई हेलमेट फ्री में देबी? नहीं, ई हेलमेट तऽ हम अपन अरे, कोरोना वायरस के डर से लगेने छियै, माथा तथा नाक कान में ढुकि जाए। मिला के दए दे, की करबै भारी बात। अरे ओ ना गप कर ना। आना सुन गे मैया। 20 रुपया किलो। 200 ओहिसँ कम नहि। अरे कथी सुना बोलै ना। छै करो ये गुदरू गुदरियो। लेबे करबा तऽ हमरो सबके खा तऽ कते दूरसँ लाबै छियै बुझ कऽ। लॉकडाउनमे गाड़ियो घोड़ा नहि भेटै छै, माथा कोई नहीं पर आबै लऽ छै कऽ ओगरे पैदले समरे ला, अपना आर के राति के ओगरे छियै बैठ के असकरे सब सब चीज ओगरे लगा। पड़ै छै, कते बचबऽ सुनू ने कहै छी यौ। एहन वायरस में तऽ कथी कहै ओगरे छै? समरा तऽ आ बुढ़िया के छीन लू अपना के, ले भुआ ले घर बाबा, चलि जेतै तऽ ले, बुढ़िया 20 दियौ टका दुनू गोरा पकड़ि के छीन लू आ घर में जाके राखि लू, नहि पैसा लगतै नहि कुछो लगतै। ठीके कहलियै, आइ काल्हि पुलिसो नहि एतै। पुलिसो नहि एतै। आ एतै तऽ अकरे पकड़बै, कहतै के कहलकौ तोरा जाय लए गाम गाम। हँ। ठीके कहलियै। ले बाबा ले, 20 टका और छोड़ि देबो। 20 टका नहि, 100 रुपया में देबही तो। हाँ सबटा लेबही तऽ 50 टका दौड़िए देबही लए किलो ले ने। तू। हाँ? दौड़िए दुनू ले ओ, ले। हाँ तऽ ला। अरे सुन ना, दौड़िए तोलबे तब ना। सुन, अरे, अरे, 50 सुन ना। टका किलो देबही तू। तोलबे तब ना देबा। ये आगे अरे सुन कहै छौ, हम पैसा लए कऽ आबै छियौ। अरे सुन ना। तोल दै छियौ, तब लए कऽ दिअ, तोल दै छियौ। तोलने रहियै 5 किलो एहिमे छौ आ 4 किलो ओहिमे छौ, तोलल छलै। ए 9 किलो। 9 किलो छै ना? 9 किलो कहाँ एलै बाबा? देखी ने हल्ला दही ने जे अपनो साथ ई तऽ मुँह के एलो कोना छै, हल्ला दही ने जे पैसा लए कऽ तऽ चलि जेबै। तू अपना खाली नहि बाजिए तऽ हम हल्ला कथी लए देबौ? अरे बाबा अरे आम झाँकि ले, हमर छीटा दौरा ने ने या पैसा लए कऽ या ने हम बैठल रहबै तब 2 दौरा फेरो बेच लेबै। अरे ताब पैसा लए कऽ आबै छै, एकटा बीड़ियो धै ना। कहै छौ घरेमे रहि गेलै रे ई मुँह चोखा, हमरा माथा चाटि कऽ खा जे ले दै ओ छी, काहे ने भैया आबऽ लगै हो। कुछो। ओ जल्दी आबऽ ने हो। ए, ओते भोरे नाश्ता खिला दै छौ तैयो आबै ने कंठ पर भूर दे, जोर से हल्ला दही ना। ओ कोना गेल हो? कथी है तोरा का? कथी ला हल्ला करे? ए, दुआर पर हल्ला पैसा करबा? ला ने बाबा, पैसा आम लागल चलि तऽ जेबै। पैसा नहि देबऽ? है, कोन आम ले जा तोरा का? हाँ? आरो तोर 2 छिटा आम लए कऽ चलि गेल। अखनी करिए पुलिस ले फोन। रे 1 दौरा 1 छिटा आम देलियो ने 9 किलो। 1 दौरा 1 छिटा हम से से नहि बुझै छियै। तोरा कैठा से निकलल कि हम फोन करिए पुलिस ल? गबा। हाँ? आ गबा गम में हम नहि बुझै छियै, हैया फोन अरे लगैयै। कोन बात छै? ई तऽ पूरे जबरदस्ती करै छै। ए बुढ़िया, ए, पैसा तैसा नहि हेतौ बुझली ने, कोन तोरा आम तोरा आम लए गेली के तऽ लड़ाइ करै छी तोरा के? रे अखन 9 किलो आम हमर नहि गेलै, एकटा छिटा मे एकटा दौरा मे। के देखलको, के देखलको? ए कतऽ कहाँ के छै ई सब बेईमान आबै छै, फैक्ट्री हम के मालिक सुनै के छियै। मालिक लगै छै। दे ने 20 टका कमो कए के दे, हम चलि जेबै। कुछो ए, नहि ना, देखलको। नहि मानता ई सब, ला ने ये फोन करै छियै हम पुलिस पुलिस के ल। फोन करवाओ। अरे रुक। हाँ। एने सुन, ए, पुलिस के फोन करवाओ। हाँ ने। पकड़त लए जेतै के ने। तोरा के परमिशन देलको गामे गाम बेचले से कहता? अपने मन से सब चीज लगा के बेसी बेचै तऽ छै। बजबी ना, अति तोर चुआ लागने चलि गेलियै ने तब तो हमरा कहियै बुझली राखू ना। तऽ, राखू तऽ। अरे सुन ना, ना। आ नहि ओना गेलियै एहिठाम से कि हम फोन करियै पुलिस ल? अरे 1000 में उतारजू लाबने छियै। कायो 1000 में लाबै छै, सुन ना। गेलियै एहिठाम से कहबै ई सब वायरस फैलाबै छै। आम तोरा राखि फोन करबी ले। तऽ हम डायरेक्ट के पुलिस के लए के अयबौ, ओना से बाप से भेंट करा देबौ, नहि तऽ जो दए देब रे, चलि। पुलिस कतऽ देखबै छी? आ हमरा आ ना ई से नहि बुझतै, हमरा फोन आ कर सुन न, रुक न गे, जेबी तोरा कहतौ पुलिस के थाना जेबी, ढोक तोरा खाइ लए अपनो हे। ना देतौ, सोचि लियै फेर सामने बुढ़िया। साल खराब छै, छोड़ि दे, चल दोसरा। तरजुओ जे लए लेलकै। ए, तरजू दए दे। ए तरजुआ ना दे, हम तरजुआ के वायरस लागल छै बुझली ना। तरजू जरूरी दए छै। दे। बेचै लए आबै एहिठिना नहि एबै टोल बेसी तऽ बगले। बजबै ने, ई हेलमेटो छीन लेलक बुझलियै ना, सोचि लो। तऽ ओकरा देम नहि भिरू, नहि भिरू ओहि सबके देम। नहि वायरस भिरू। लागल छै बुढ़िया के। आम में मगर भिरू। हम आ सब देह चीज में नहि लगेने भिरू। छियै, हमरा कथी के भरे तोरे के लगल हेतौ कि नहि, मुँह मे अथी छौ, मांस छौ, आम नहि दे किछो छौ। लेलही तऽ बड़ा बेसी बुढ़िया के वायरस बजै छी, लागि खोलि जेतौ। लेबौ। ए, ए, हमरा ए, के नहि भिरू। बेसी अथी नहि करू की। ए, चल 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 छोड़ दे। फोन कर हट, नीक नहि हेतै। निकलबी कि तोरा के फोन करी हमसे कदा? या, फोन करू, फोन करी, फोन करू। ओहि टोल नहि जेबै, ओहि टोल के लोग बड़ी झौनिया हम तऽ कहलियै लागे मत। ए, भैया, भैया, पुलिस के फोन करै छौ। हेलो हाँ सर। ए, पुलिस फोन नहि के करी, फोन तऽ नहि कमे कर, हम दए लोग दे, के दे। दे। तरजू दए दे गो, चलि जेबै गो, हमर दौड़ तरजू दए दे ने। ए तरजू नहि देबो बुढ़िया, ओ छीन लेबो आ लए कऽ चलि जेबो घर बुझली, हेलमेट लए ए, कऽ। अरे सुन, ए, छोड़, छोड़, छोड़। या ई पकड़ू तऽ, या पकड़ू यो बुढ़िया के, खोलि दे, चला तऽ छोड़, जल्दी खोल, जल्दी खोल लाइ। ए, हम पिनबै ला। कपड़ा कहाँ खोलते लोग? ए बेसी बजै छै। अरे सुन, अरे सुन, छोड़ दे, कमती में छोड़ दे, समझाबा। छोड़ दे, ओ सब नहीं खेलू। ई दऽ देब। चल चला ना लब के हम जो भाग भाग एटा से भाग, नहीं तो पुलिस वाला देखी हम वहां से फोन करे जा। वायरस के लॉकडाउन उठाओ, के उठाओ, फायदा उठाओ, उठाबै छै बड़ नौटंकी दुनू देखल, प्राणी। उठाओ, ई तऽ फोन। कते गोरे के सामान लए के राखि लेने हेतै, पैसा ककरो नहि देने। लॉकडाउन बेसी बुझाइ छौ। अरे हे हे चल ना, ए लॉकडाउन लॉकडाउन के फायदा उठबै वाला लोक छै। चल चल बेचै लए एलियै। छोड़ दे, हमर चल। दौरी राखली, तरजू राखली, आम राखली, पैसा राखली, सब चीज राखली ना। हाँ। तोरा नीक नहीं है तोरे, शराब दे के जाइ छौ आम एको खेबही, राति नीक पेट नहि हेतौ। भरतौ, कोरोना वायरस लागि जेतौ, लागि गे बुढ़िया, जेतौ। तोरा लागि नीक जेतौ। नहि हेतौ गे बुढ़िया। बाप बड़ बड़ शराब दे ला आबै छै, हमर सैक शराब देबी गे? तोरा नीक नहि हेतौ गे बुढ़िया। बाप चलिए बड़ी तऽ। नंगटी नहीं छलै ई बुढ़िया, बड़ी निकाह छीन ले। चलू चलू, अपने के फायदा फायदा में छियै।